प्रस्तुत अछि धारावाहिक गोनू झा। एकर लेखक छथि श्याम भास्कर, निर्देशक आ प्रस्तुतकर्ता कुसुमाकर दुबे, संयोजक डॉक्टर उमाशंकर झा। पहिने सुनू हुनकासँ जोड़ल ई कथा। गोनू झा लग सब समस्याक समाधान छलनि। हुनक तीक्ष्ण बुद्धि एहन जे लोकवेद जखन सोचऽ लागै छलाह जे फँसला गोनू झा कि उनटा भऽ जाइ छल। फँसैत गोनू झा दोसराके फँसा दै छलखिन हेँ। गोनू झाके मायक एकादशामे गौआँ सब जिद पकड़ने जे दुइयो गाम भोज नहि भेल तऽ की भेल, आ सेहो मात्र मधुरे मिठाइ भऽ जाय, किएक तऽ आब अहाँ राज्याश्रयी भऽ चुकल छी। गोनू झा बजलाह जे मधुरे मिठाइ खयबाक छै तऽ दुइये गाम किए, 20 गामके नोति दियौन। सएह भेल। 20 गामक ब्राह्मण जुटला आ गोनू झा सभक आगाँ कुसियारक 2-4 कुट्टी राखि देलखिन। लोक सब अवाक। ई की गोनू झा? गोनू झा बजलाह, अहीं सब कहै जाइत रही जे भोजमे मधुरे मिठाइ होय तऽ खाइ जाइ जाउ कुसियार। ई तऽ मधुरक जड़िए भेल। लिअ, आब सुनू धारावाहिक गोनू झाक दोसर भाग। हास विनोदक हवा चलैए, मुस्की दै छथि गोनू झा। अहूँ सब तैयार रहू, आब आबि रहल छथि गोनू झा। गोनू झा, गोनू झा, एहने छथि गोनू झा। आबै छथि गोनू झा, आबि गेला गोनू झा। हैया आबि गेला। सरकार, सरकार, अहाँ कनियो ध्यान नहि दैत छियै। की कहै छेँ रे? चल चल, भऽ गेलौ, आब कनि पैरके आंगुर तोड़। हँ, लौ। सरकार, गोनू झा बड्ड चालाक छथि सरकार, अहाँ पतियाइते नहि छी। देखबै, गोनू झा खजाने साफ कऽ देता। से कोना रे? गोनू झा तोरा चोर डाकू बुझाइ छथुन? आब अहाँ बुझिते नहि छियै, ओ अहाँके बुड़बक बनबैत रहैत छथि। काल्हि बाते बातमे गौशालासँ सबसँ बढ़िआँ बाछी लऽ कऽ चलि गेलाह, से देखू केओ किछु नहि कहलकनि हुनका। बाछी लऽ गेलखुन? धूत रे बुड़बक, अरे ओ बाछी रानी हुनका दानमे देने छलथिन। रौबा, गोनू झा बाछी लऽ कऽ की करता, जखन कि हुनकर बरदे दूध दैत छनि। परसुए हमरा एक मटकुरी दही दऽ गेला। हम पुछलियनि जे पंडीजी दही कतऽसँ आयल यौ, गाय तऽ पहिले बिसुख गेल छल अहाँके। तऽ हमरा कहला जे हमर बरद दूध देबऽ लागल ए, ओकरे दूधक दही छै, जकर हमर गाय बिसुख जाइए तऽ हमर बरदे दूध देबऽ लगैए। ठीके रे। ठीके, ने तऽ हम कोनो झूठ कहब? अस्तूराके क्रिया। ई तऽ तो बड्ड अजगुत गप कहै छै रे। अच्छा, एगो काज कर, गोनू झा भेटथुन तऽ कहि दियौन जे हमरो लेल 2 सेर बरदके घी नेने एता। जय हो, जय हो सरकार, हम एखने कहि अबै छियनि हुनका, एखने जाइ छी। पंडीजी, यौ पंडीजी, सरकार अहाँ लेल सनेश पठेलनि हेँ, अब बाहर आउ ने जल्दी। की भेलौ रे, एना किया गर्द करैत रहै छेँ? हमरा कथी हैत, आब तऽ जे हैत से अहाँके हैत। हे, सरकार कहलनि हेँ जे हुनका 2 सेर बरदक घी चाहियनि। परसू लऽ कऽ जइयौ दरबार। कथी कहलही? बरद के घी? बरद के कहीं घी भेलैया रे गधा? आब भेलै कि नहि भेलै से हम की जानी। अरे भेलैया नहि रे, होइते नहि छै। बुझू, आब होइते नहि छै तऽ हम की जानी। तऽ कथी ई फुसियाही गप करै छै? हम करै छी? बुझियौ, आब अहाँ पतिएबे नहि करै छी तऽ हमरा तऽ सरकार कहलनि तऽ हम कहि देलहुँ। आब जानू अहाँ, अहाँके काज जाने, अपने बुझबै जखन खाली हाथ जेबै। हुनका बरदे के घी चाहियनि तऽ चाहियनि। हँ हे, तोरा अवश्ये भ्रम भेलौए। ओ बरू बकरी के घी कहने हेथुन। नहीं यौ, बरदे के घी कहलखिन हेँ। आब अहाँ विश्वासे नहि करै छी, मुँह तऽ कहै छी आ सूरा के शपथ। हँ, इहो कहलनि हेँ जे गोनू झा ई काज कऽ सकै छथि। हम जाइ छी। रे रे, आँय? तो केम्हर जाइ छै रे? हमरा फंसा कऽ ई अवश्य तोरे उपद्रव हेतौ। हमर एहिमे कोनो गलती नहि अइ। हमरा तऽ भूख लागल अइ, भूखले प्यासले दौड़ल अहाँ लग अयलहुँ हेँ। तोरा तऽ हम एहन ने लुत्ती लगा देबौ जे सातो जन्म याद रहतौ। बाबू, एतऽ रौदमे माथ पर हाथ धेने किया बैसल छी? चलू भोजन करै लेल, उठू। भोजन कथी करब बेटी? ई करिया आगि लगा कऽ मौज मारऽ गेल आ हमरा चक्कर में फंसा गेल। फेर कोन बुधियारी देखेलक? ओकरा अहिना जाल फरेब में मोन लागै छै। सएह देखक ने, ओ सरकार के कान भरि एलनि जे गोनू झा बरदो के दूहि सकै छथि आ सरकार बरदक घी लेता। बरदक घी? करिया संगे सरकारो बताहे भऽ गेला की? बरद दूध दै छै जे ओकर घी हेतै? से के ने जनैया जे दूध बरद नहि गाय दै छै। तखन एहिमे अहाँ की करबै? एना केतहु फुसियाई गप भेलैया की? सरकार के तऽ अहिना हास परिहास में मोन लगै छनि। ओ तऽ हंसी करै छथि, मारल तऽ गेलहुँ हम। अहाँ किया मारल जायब? चलू भोजन करू, अहाँके किछु नहि करबाक अइ। एहि बेर करिया के पाठ हम पढ़ेबै। अहाँ की करबै बुच्ची? से चिन्ता अहाँ किया करै छी? अहाँ देख लेब, सरकारसँ उनटे इनाम लऽ कऽ आयब हम। अरे करिया। जी सरकार। गोनू झा बरदक घी आनि रहल छथुन ने रे? से हम कोना कहू सरकार, कहने तऽ रहथि जे पहिने सरकार कहने रहितथि तऽ 10 सेर भऽ जैतनि। आ परसुए ओ बरदक घी बेच देने रहथि, तैयो 2 सेर तऽ बरदक एके दिनका दूधमे भऽ जाइ छै। आब पड़ला गोनू झा असली फेरीमे बड्ड काबिल बनैत रहै छथि, आब बुझता। अरे ई तो की खुसुर फुसुर कऽ रहल छै? जे कहबाक हो से जोरसँ बाजि कऽ कह। किछु नहि सरकार, किछु नहि, भगवानक नाम जापि रहल छियै। आइ एकादशी छै ने, गोनू झा आबिते हेता की? अहाँ सब भागि कऽ जेता कतऽ? से नहि रे, साँझ भेल जाइ छै ने। गोनू झाके अयबाक रहितनि तऽ आयल रहितथुन एखन धरि ने। हँ, से तऽ अहाँ ठीके कहै छी। आ जे नहि एता तऽ हुनका दण्ड भेटतनि ने? हमरा कहब, हम हुनकर माथक केश छील देबनि, ओहिमे कवच लगा देबनि। हमर आज्ञाके पालन नहि करता तऽ दण्ड तऽ अवश्ये भेटतनि, मुदा दण्ड हम देबनि कि तू देबही रे? हम के होइ छी सरकार, हम तऽ ओहिना कहि देलहुँ हेँ। की दण्ड देबै सरकार? हँ, हाथ पैर कटवा कऽ फेंक देबनि। चुप पाजी नहीं तन रे, तू हमर मुँह लगुआ छे तऽ एकर की मतलब? जे मोन हेतौ से बाजऽ लगबे। सरकार, हमर की औकात छै सरकार? राजा तऽ अहाँ छियै, अहाँ छियै इन्द्र भगवान, आ हम छी अहाँके तुच्छ सेवक। हम तऽ अहाँके पैरक गर्दा छी सरकार। हे, हमरा माफ कऽ दिअ सरकार। अरे चुप रह ने, जो जा कऽ गोनू झा के देखने आ, कतऽ रहि गेलथुन से देखी। ओ हमरा कहलासँ एथिन? हे सरकार, दूटा सिपाही के पठा दियौ, डाँड़ में रस्सी बान्हि कऽ हुनका घिसिए नहि आयत। एना बिक किया बजै छै रे? ओ कोनो चोर छथिन? नहि किछु कहै छियौ तोरा तऽ एकर माने की? देखै नहि छी हम कखनो हुनका लेल अपशब्द निकालै छी? हुनका आदर देबहुन तऽ फायदेमे रहबें, ओ तऽ ज्ञानी पुरुष छथि। अरे देखी तऽ ककरा की भेलै? पोखरि पर के कानि रहल छौ रे? से हम की जानी सरकार, के कनै छै? से जा कऽ देखबही कि हमर मुँह टुकुर टुकुर तकै छै। जो जल्दी जो, आ जे हो ओकरा बजेने आ उम्हर भंडार घर दिस। जाइ तऽ छियै, अहूँ बड्ड अगुताइ छी। एना साँझ भरली के कनैत हैत? कहन सुंदर हमर भैया, सूरज सन हमर भैया, चंदा सन हमर भैया, सुग्गा भैया, राजा भैया। हे भोला बाबा, हे काली मैया, हे दुर्गा मैया, हे चंडी मैया, हमर राजा भैया, हमर गोरका, हमर छोटका, भरि आँखि देखबो नहि केने रहियै आ कि छीनिए लेलखिन। हे भगवान! रौपा रौपा, ई तऽ बुच्ची दाइ बुझाइ छथि, गोनू झा की बेटी। ए बुच्ची, ए बुच्ची, अहाँ एना किया कनै छी? ये की भेलैया? पंडीजी नहि रहला की? ओ कक्का, ओ कक्का, हम आब जीबिए कऽ की करबै? हो कक्का, हमरा उठा लेथी भगवान। की भेल, की भेल ये बुच्ची? एना नहि कानू, धैर्य राखू, धैर्य राखू। हे, सरकार बजबै छथि, चलि कऽ अपन दुख सरकारे के कहियौन। आओ आओ आओ, उठू उठू बुच्ची, आओ आओ, नहि कानू, उठू, चल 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 चल। सरकार, सरकार, जुलुम भऽ गेलै यौ सरकार। सरकार, हम छी गोनू झा के बेटी, गोर लागै छी सरकार। की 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 भेलैया? एना किया कानि रहल छी? बाजू ने। अब गोनू झा कतऽ छथि? सरकार, यौ सरकार, अनर्थ भऽ गेलै। दुखक पहाड़ खसि पड़लै यौ सरकार। ओह, अरे किछु बाजब तखन ने हम बुझब। बाजू ने, की भेल अहाँके? सरकार, रातिए हमरा भायके जन्म भेल रहै, एखने कनि काल पहिने मरि गेलै यौ सरकार। ऐं? अहाँके भाय भेल रहै? मुदा अहाँके माय गर्भवती रहथि से हमरा कहाँ कहियो कहलनि गोनू झा। नहि नहि नहि, माय गर्भवती नहि रहै। ऐं? तखन बच्चा कोना भेलै? से लाजे कोना कहितथि यौ सरकार, बच्चाके जन्म तऽ बाबू देने छलखिन ना। ऐं? तों ई कोन अजगुत गप हाँकि रहल छह हे? तो बताइ भऽ गेल है की मर्दो कतौ बच्चा के जन्म दै छै? तखन अहीं कहियौ सरकार, जखन मर्द बच्चाके जन्म नहि दै छै तऽ मर्द भऽ कऽ बरद कोना दूध दऽ सकै छै? आ बरद जखन दूध नहि देतै तऽ बरदके घी कतऽसँ एतै? वाह वाह, तो तऽ बड्ड बुधियारि छह हे। तोहर सन बेटी गोनुए झा के भऽ सकै छनि। देखली रे करिया, तोरा भगवान फुसियो बजबाक बुद्धि नहि देलखुन हे। हास्यो परिहास लेल बुद्धि चाही, बुद्धि। जी जी सरकार। तो अपने जकाँ भोमा संग सबके बुझै छीही? नहि सरकार। तोहर ओहि गप पर केओ मूर्खो नहि विश्वास करतौ जे बरद दूध दऽ सकै छै। देखलही, गोनू झा के आवश्यकते नहि पड़लै, ओकर बुचिए तोरा बुद्धू बना देलकौ। जी सरकार। आओ एम्हर आओ बेटी, एम्हर आओ। वाह, ई लिअ अपन इनाम। रे करिया, करिया कतऽ पड़ायल? करिया, अहाँ लगमे कोन मुँह है आओ सरकार, तहि पलंग तर में नुकायल छी सरकार। ए रे, तू बाहर अयला कि नहि? निकल बाहर। अहाँ ककरा कहै छियै सरकार? नहि नहि, अबै छी। अच्छा, अबै छी सरकार। हे सरकार, हमरा माफ कऽ दिअ यौ सरकार। तों अपन दुष्टतासँ बाज नहि आबऽवला छें, आ तू तऽ हमरो मूर्ख बनबैत रहै छें। जो 3 दिन धरि हरिया के कोल्हू में तोरे जोतल जेतौ, यह हमर आदेश है। जी सरकार। कि रे कारी ठाकुर, मुँह में करिखा चून लागि गेलौ ने? ई की देखै छियौ? एना कोल्हू में के जोति देलकौ रे? एते हँसी नहि उड़ाउ पंडित जी, अहाँके कोनो बुझल नहि है से? कोन बात? हमरा किया बुझल रहत? की बात छै? बरद नहि दुहेलौ तऽ तेले पेड़ऽ लगलै? अहूँ बड्ड निष्ठुर छी यौ पंडित जी, सब बुझल अइ अहाँके। सरकारे के आज्ञा छै तऽ की करिए? कनि जाकऽ सरकारसँ माफी दिया देब से तऽ पारे नहि लगैया। एलहुँ हेँ जरल पर नून रगड़ल। हे, एकटा काज कर, ई जे कोल्हू जोतनाइ भऽ जाउ तऽ हमरा लग आबि जइहेँ, हम सिखा देबो जे सरकार लग जाकऽ आब कोन लुत्ती लगेबे। हैं? और ए हम किया लुत्ती लगेबै? हम तऽ झाड़िए फूकि कऽ चलै छी, अहीं हमरा पाछाँ पड़ल रहै छी। आइयो पंडीजी, सौंसे दुनियामे एके तरहक व्यवहार चलैए कि अहाँ लेल सब रेवाज अलगे भऽ जाइत अइ। से की भेलौ? सब ठाम हमरा सबके चारिम हिस्सा भेटै छै कि नहि? कथी के चारिम? हम नहि बुझलियौ। अहाँ कोना बुझबै? सरकार जे भेंट सने सब अहाँके दै छथि ओहिमे हमरो किछु दैतहुँ से नहि? कहितहुँ ले रे कारी ठाकुर, जो मौज कर मौज। अच्छा, से मौज तऽ तों कहिए रहल छें, पनपियाइ कऽ लेलही रे आ कि भुखले छें? भोरे दूटा सोहारी खाइते रहियै कि सरकार के सिपाही आबि कऽ पकड़ि लेलकै आ कोल्हू में जोति देलक। अरे से तऽ बुझलियौ, घासो फूस आनि कऽ देलकौ कि ओहिना जोति देलकौ? बरद बनने तऽ घासो तऽ खो। ऐं? हास विनोदक हवा चलैए, मुस्की दै छथि गोनू झा। अहूँ सब तैयार रहू, आब आबि रहल छथि गोनू झा। गोनू झा, गोनू झा एहने छथि। एखन अहाँ सुनैत रही धारावाहिक गोनू झाक दोसर भाग। एहि धारावाहिक के लेखक आ सूत्रधार छलाह श्याम भास्कर, निर्देशक आ प्रस्तुतकर्ता कुसुमाकर दुबे, प्रस्तुति सहयोग विनीत कुमार ठाकुर, तकनीकी सहयोग छल हरिश्चंद्र ठाकुर के। गोनू झा धारावाहिकक एहि भाग में भूमिका सहित पात्र परिचय एहि प्रकार अछि। गोनू झाक भूमिका में छलथि मोहन मुरारी, प्रवीण कुमार झा कारी ठाकुरक भूमिका में, राजा डॉक्टर सत्येंद्र कुमार झा आ बुच्ची बनल छलीह भक्ति कुमारी। शीर्षक गीत रचना कुसुमाकर दुबे, शीर्षक संगीत में गायन स्वर अरविंद कुमार झा, तबला हीरा कुमार झा, कीबोर्ड अजय कुमार सुमन। एकर पुनर्प्रसारण अहाँ सुनि सकैत छी बृहस्पति दिन एहि समय में आ एकर तेसर भाग अहाँ सुनब अगला रवि दिन एहि समय में, यानी गाम घर में साँझ 6:30 बजे सँ।